आबि जेतै बुढ़बो हो। हां नहीं आबि जेतै पहले अभी नहीं रवि अभी एकरा बेइज्जती बात कर ले तब ई हल्ला हल्ला कर तब एने से पहले कह देगा डांट के के बाद अभी तो बेइज्जती से कमी रही हमरा पूरा देख लिया। एक्शन में क्यों चले अपने? हां एक्शन में क्यों चले? एक्शन देख हल्का बुढ़वा कनी बजते बाप ने कुछ नहीं रोल एक्शन। फूलो के हम कहत रहिए कि नहीं खेबो बेसी दांत में सब फंस जाइए नहीं नहीं 3 पुआ खा गई से बड़ी परेशान हो गए। लेकिन पर करूँ है खेला ना भैया आए पापा खेली ना भैया पूरा भैर मन पूरा आत्मा पूरा भैर मन क्या बाबू ये पेट में भरे त बेटी जो लग में जाय का माछ मांस जे खाओ फ्री जमाई कते दिन बड़का ओना ओना किया बाजै छ आइ हो पापा कहै हमरा लाज लगैया बेटी के दूरा पर जे पानि नहीं यो घोट लोग पीबै है त कोन ढंग के मनुख सा निर्लज हैं जमाई भको हम चिचियाइ छी बेटी के पठा दै फिर बेटा के पठा दै छ आ फेर जबा त दुए दिन बाद चले के कथी है सरकारी बैंक है हैं जमाई कथी मनी ऑर्डर में अभी है ढौआ ला हटाओ हटाओ अल्लाह ने कर कुछ के तो कमा त हमरा घर खिया आ एकरा खात खात है त कोन मोट भेल देखा हमरा ई न फूलो बताब न कोन भाव का बतबै छ फूलो टांग उठा के यहाँ बेइज्जत करे हमरा तू बदली दरवाजा पर मेजबान के देखी हमरा कते 10 रंग के फटा दे रहल छौ। अहाँ के करे छले नहीं बदल रुको आबो दियो। हां मुंह में हम ताला लगा ले छी बक बता छी नहीं तो तोरा हम खराब खराब नहीं कहला सब बैठ के त खैर का करिया खैर का ए हमर बेटी के देले रहबै खून लागि जाय हो कोई कोटा बुढ़वा बदल हमरा या बात तोर ये ने बात के कथि कहल को कहत चप्पल या तोर ले हम नहीं रहबो ले छोड़ तोरा घर आइ के अगे देखा ना है लवली रतबी चल निकल अपनी त खेबे केला देखला ना बेटी जमाई के केना मार करियो देखा ना बेटी केना हमरा मारते तोरा मुहे एहन छ तोरा मुहे जूता लगे देखी ना अंजना साथ के बज रही है। गए मछली वाली मछली वाली घीच ना घीच ना ई लोली कहीं हम मारते कथी करबी जाल में हुलबा। हां मोबाइल लके ओइ पकड़ दे चल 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 पकड़ा तो हो अंकल के दीदी के हम भैंसियो चरेले थे बोले अंकल के आदमी सीन देखियो गाइस बहुत निक सीन है एतऽ के छोटका छोटका घर है। कथी करै छी रौ? माछ कते खेबै? मोटा गेल छै आब। एकेटा मारले हम देखै छियै तोरा। बड़का माछ आगो अरे माछ मारै छियै गो। हल्ला नहीं करना, हल्ला नहीं कर। उठा दे, खा लेने है तो लकड़ी है ना डूमते। ए लकड़ी डूम तो तब खैतौ माछ रहे। खा के चलो गेलै ले खाइते रहे। वही साइड कर, हाँ वही साइड। कोई मर देखिए लेकिन पेंट लगने ओ बुढ़वा अविनाश कथी करे हम देखा देलिए। नंगे नंगे छी अहाँ, नंगे छी अहाँ। हाँ कहै छर नहीं पकड़ ले। एकरो एकरो बुते नहीं भेलै, इहो माछ भगा ई माछ भगा देली तू चरनिया। आ एकरो बुते नहीं भेलै, अंकल बुते भऽ गेल। अंकल अहाँ कैटा मारलियै? काय चटनी होते। आब अविनाश उलते खत्ता में उलते। अविनाश पीपी अविनाश अहाँ उलबै ना। कैमरा कनी उमरे के ने कैलाश नहीं। गाइस देखो हेलो साथी सब, देखू हमरा सबके बाली देख सकै छी। ई कनिक दिन पहले के है जे हम शूट करके रखने छलिए। अखन हम एकरा देखबै छी अहाँ सबके। ई साग सब सब हमसब खाइयो लेली और ई मिरचाई सब फड़ऽ लागल आब और भंटो बड़ बड़का बड़का भऽ गेलै। भंटा के गाछी सब देख सकै छी और अखन बोरियो सब फड़े है। और ई वीडियो कनी दिन पहले के है, अखन हम ओहने अहाँ सबके ताजगी के लागी देखा देलियै। और हमसब बहुत साग सब खैली। ई धनिया अखन फुला गेलै अगर कते नीक लगे है, देखू ना हरियाली हरियर कते नीक लगे है। ई पुदीना के गाछ, पुदीना बहुत भऽ गेलै। और ई कोन साग है? उ साग अभी हम खाइयो हमसब खाइयो लेली और उपैटो गेलै पूरा। टमाटर सब फड़े है अखन। ओके साथी सब, अखन के लेल इजाजत चाहै छी। नमस्ते, नमस्कार, बाय।